बाइबल कहै छथि कि पापक मजूरी तऽ मृत्यु अछि, मुदा परमेश्वर के वचन हमरा प्रभु यीशु मसीह में अनंत जीवन अछि। हम सब एहन काज करै छी जे परमेश्वर के अप्रसन्न करै छी, जे हमरा के सजा दिलाबऽ के पात्र बनाबै छथि। मुदा बाइबल अनंत जीवन के दिस एकटा स्पष्ट मार्ग के प्रस्तुत करै छथिन। टी डब्ल्यू आर के प्रस्तुति आशक इजोत यह अनंत जीवन के खोजऽ में चलऽ वाला एकटा कार्यक्रम अछि। कृपया क कऽ देखू, सुनू, जाहिसँ परमेश्वर अहाँके जीवन के मार्गदर्शक बनल रहै। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः एक बेर आर परमेश्वरक वचनक अध्ययन करबाक लेल उपस्थित भेलहुँ हेँ। आजुक दिन हमरा सब 82 भजनसँ लऽ कऽ 84 भजना तकक देखब। एहिमे परमेश्वर हमरा सभक लेल की सब लऽ कऽ आयल छथि तकरो दिस हमरा लोकनि विशेष कऽ कऽ ध्यान अपन अपन लऽ जायब। भजन 82 एकटा एहन भजन अछि जाहि भजनक नीक रीतिसँ आजुक दिन धरि नहि बुझल गेल अछि। ई हमर विचार अछि आ हमरे नहि मुदा बहुत विद्वान एहि बातक बड उन्मुक्त भऽ कऽ सेहो कहैत छथि। एहिठाम विद्वानसँ अर्थ इएह भेलै कि जे परमेश्वरक वचनक खूब नीक रीतिसँ अध्ययन कयने छथि आ हुनका जानकारी छनि। ओ सोचैत छथि जे एकटा आओर भविष्यवाणीके ऊपर आधारित भजन अछि जे परमेश्वरक लोकक लेल एहि धरती पर हुनक भविष्यक देखैत अछि। हमरा लोकनि जहन एहि धरती पर रहैत छी तऽ हमरा सब एहि धरती पर परमेश्वरक वचनक देखैत छी आ संगे संगे हमरा सब अपन भविष्य के दिस सेहो ध्यान राखैत छी। एहि परिप्रेक्ष्य में हमरा सब प्रभुक महिमा के देखैत छी आ ई बात बड अद्भुत सेहो अछि। आ जहन ई दुनू एके संगे आनल गेल, ई बात एकटा भविष्यवाणी पर आधारित विश्लेषणात्मक सत्यक आ तकर न्यायक बखान करैत अछि। आ न्याय के करताह? अहाँ तऽ जानैत छी, न्याय करऽवला प्रभु यीशु मसीह छथि, किएक तऽ पवित्र शास्त्र, पवित्र पोथी, बाइबिल में एहि बातक बतायल गेल अछि कि एहि संसार में जहन पिता परमेश्वर अपन एकलौता पुत के पठाबऽ लगलाह बा जहन ओ पठा देलखिन तऽ हुनका समस्त अधिकार दऽ कऽ एहि संसार में पठौलथि। महाकलेशक काल में करताह आ जहन ओहि बातक ऊपर विश्वास करनाइ आरम्भ कऽ देत तऽ प्रभु हुनका बचाबैके लेल धौगल हुनका लगमे आबि जेथिन। परमेश्वरक सभामे परमेश्वरे ठाढ़ छथि। ओ परमेश्वरक बीचमे न्याय करैत छथि। आब एहिठाम जे बातक बतायल गेल अछि ओ पवित्रताक ऊपर आधारित अछि। परमेश्वर अपन पवित्र लोकक बीचमे ठाढ़ छथि, मुदा ई तऽ एखनो धरि नहि भऽ सकैत छै जाबे धरि अहाँ पवित्र नहि रहबैक। एहि बातक एहिठाम बड सत्यताक साथ झलकावल गेल अछि। तकरा बाद आगू भजनकार एहि रीतिसँ एहिठाम कहैत छथि कि अहाँ सब कहिया धरि गलत न्याय करैत रहब आ दुष्टक पक्ष लैत रहब। तकरा बाद भजनकार एहिठाम चुप भऽ जाइत छथिन। एहि बातक अहाँ एहिठाम दू पदमे देख सकलहुँ हेँ। भजन भेल 82। पवित्र पोथीक एहि पदक अर्थक बहुत बुझनाइ बड मुश्किल भऽ जाइछ। जँ अहाँक लग परमेश्वरक पवित्र गुण नहि अछि, जँ अहाँ अपन जिनगीके पवित्रतामे नहि बिताबैत छी, तऽ एहि बातक अहाँ नहि बुझि सकलहुँ हेँ, अहाँ किएक नहि राज प्रासादमे रहि रहल छी। स्पष्ट भऽ गेल होयत कि कोनो परिमितिसँ, कोनो परिमिधिसँ एहि बातक अहाँ नहि बुझि सकैत छी। जँ अहाँक लग परमेश्वरक पवित्र मन नहि अछि, किएक तऽ प्रभु हुनके संगतिया बनि कऽ रहताह जे पवित्र रहैत छथि। कंगालक और अनाथक न्याय कऽ चुकाउ, दीन दरिद्रक विचारक धर्मसँ करू। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी, कंगालक आ निर्धनक बचा लिअ, दुष्टक हाथसँ ओहि सभक छोड़ा लियौक। एहि बातक अहाँ 3 पदमे आ 4 पदमे देखैत छी। भजन भेल 82। जहन प्रभु यीशु मसीह एहि संसारक न्यायी बनि कऽ औताह तहन ओ गरीबक संगे, कंगालक संगे आ जतेक बचावल लोक छथि हुनका सभक संगे न्याय करताह। अनाथक आ लाचारक संगे ओ न्याय करताह। जे केओ जरूरतमंद लोक छथि हुनको संगे ओ न्याय करताह, एहिमे कनिको शक नहि थिक। हुनका राजदंड सेहो भेटतनि, अहूमे कोनो शक नहि थिक, किएक तऽ हुनक न्याय धर्म संगत हेतैक आ जे बात अनर्थक ऊपर टिकल रहतैक। जे केओ एहि तरहक काज अर्थात गलत काज केने हेता हुनका तऽ भोगिया भोगैए पड़तनि। जे गरीबक सतौने छथि, जे लाचारके सतौने छथि, जे विधवाके सतौने छथि, जे अनाथके सतौने छथि, हुनका संगे न्याय कयल जेतैक। एहि बातक वाचा प्रभु यीशु मसीह अपन पवित्र लोकक संगे बान्हि नेने छथि। भजन 82 के 5 पद एहि बातक सत्यापन करैत अछि। ओ नहि तऽ किछु समझैत छथि आ नहि किछु बुझैत छथि, मुदा अन्हारमे चलैत फिरैत रहैत छथि। धरतीक पूरा नेब हिल गेल अछि। एहिठाम भजनकार बाजैत छथिन कि आजुक युगमे अन्हेर भऽ रहल अछि। जे केओ न्यायी बनि कऽ एहिठाम संसारमे प्रतिष्ठित छथि ओ लोकक मुँह देख कऽ न्याय कऽ रहल छथि। अर्थात परेशानीमे जे न्यायी सब छथि, जे गलत काज नहि कयने छथि, हुनके लोक डालि दैत छनि आ जे केओ नीक काज करैत छथि हुनके न्यायी सब एहि तरहसँ न्याय कऽ दैत छथि कि हुनक सबटा मनसा चकनाचूर भऽ जाइत छनि। आब ओ हमरा ऊपर अछि वा अहाँक ऊपर अछि कि हमरा सब कतेक नीक रीतिसँ न्याय कऽ रहल छी। आब देखियौ कि पिलातुसक न्याय हमरा लोकनि देखैत छी। जहन प्रभु यीशु मसीहके सूली पर चढ़ेबाके बात भेलैक तहन पिलातुस कोन तरहक न्याय करलखिन। ओ अपन हाथक धोइ कऽ कहलनि जे जे पाप भऽ रहल अछि ई पाप अब अहीँके ऊपर लागत, हमरा ऊपर कोनो दोख नहि लागत। श्रोता मित्र, ओहि कालमे एहि रीतिसँ राजदंड देवल जाइत रहैक। मुदा अहाँ की बुझैत छी हुनका दोख नहि लागतनि? हमरा विचारे बा पवित्र पोथीक जतेक जानकार लोक छथि हुनका विचारे हुनका ऊपर जरूर दंड लागतनि, किएक तऽ ई न्याय तऽ वएह कहने छथि। हँ, ई बात अलग अछि कि ओ न्याय करलखिन, अपन मोनसँ तऽ नहि करलखिन। अहू पर बहुत विद्वान सब कहैत छथि कि जहन हुनका एहि बातक ज्ञान भऽ गेलनि कि यीशु कोनो अदना लोग, अदलाह लोग नहि छथि, तहन किएक हिनका एहि तरहक सजा अहाँ अनेरे दऽ रहलहुँ हेँ। मुदा आजुक परिप्रेक्ष्यमे सेहो एहि तरहक न्याय हमरा लोकनि बहुत बेर देखैत छी। मुदा ई अहाँ बुझि लिअ कि जे केओ न्यायी छथि आ जँ एहि तरहक न्याय कऽ रहल छथि तऽ हुनका भोगिया भोगऽ पड़तनि। हम बाजने छलहुँ हेँ जे अहाँ परमेश्वर थिकाह और सभक सब परम प्रधानक पूत थिकहुँ हेँ। एहिठाम बाजल गेल अछि कि अहाँ सब तऽ परमेश्वर नहि थिकहुँ हेँ, मुदा अहाँ सभक सब परमेश्वर अर्थात परम प्रधानक पूत थिकहुँ हेँ। एहि तरह एहिठाम हमरा लोकनि देखैत छी दू तरफ इशारा भऽ रहल अछि। एक तरफ प्रभु यीशु मसीहक दिस आ दोसरा तरफ हुनक विश्वासीक दिस। यथार्थ हमरा सब गोटेके यथार्थवादी बनबाक अछि आर यथामे आर अन्यथामे परमेश्वरक ओहि महिमाक देखबाक अछि जाहि बातक लेल प्रभु यीशु मसीह एहिठाम इशारा कऽ रहल छथि। यूहन्नाक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 33 पदसँ लऽ कऽ 37 पदमे एहि बातक ऊपर बाजल गेल अछि। प्रभु यीशु मसीह कहलनि कि अहाँक व्यवस्थामे ई नहि लिखल अछि? अहाँक न्यायक काज एहि तरहक किए होइत अछि? जँ अहाँ न्यायी छी, जँ अहाँ कोनो बातक लेल अधिकृत छी, तऽ अहाँक कोन तरहसँ ई काज करबाक अछि, इएह बात अहाँ पवित्र पोथी बाइबिलसँ आजुक दिन सीख रहल छी। भजन 82 तकर 7 पद एहि बातक दिस इशारा सेहो करैत अछि। एहिके बादो अहाँ मनुखेक जकाँ मुअब और कोनो प्रधानक जकाँ खसि जायब। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे केओ न्यायी छथि वा न्यायाधीश बनि कऽ एहि संसारमे न्याय कऽ रहल छथि, ई अधिकार प्रभु हुनका देने छनि। एकर मतलब इएह भेलैक कि हुनक मृत्यु एहि संसारक जेना सामान्य लोक मुएत छथि हुनको ओहि तरह एहि संसारसँ विदा लिअ पड़तनि। एहिठाम आगाँ भजनकार कहैत छथि, हे परमेश्वर जागू और धरतीके न्याय करू, किएक तऽ अहीं समस्त जातिके अपन भागमे लऽ लेब। एहि बातक अहाँ एहिठाम 8 पदमे देखैत छी। भजन भेल 82। ई इसराइली राष्ट्रक प्रार्थना होइत अछि। हमरो सब ओहि प्रार्थना में भाग लऽ सकलहुँ हेँ। हे परमेश्वर, एहि धरतीक न्याय करू। हे परमेश्वर, अहाँ समस्त राष्ट्रक ऊपर राज करऽ जा रहल छी। एकर मतलब ई नहि लगायब कि परमेश्वर अखन समस्त राष्ट्रक ऊपर राज नहि कऽ रहल छथि। एकर आत्मिक अर्थ यह होइत अछि कि जहन प्रभु यीशु मसीह एहि संसार में दोसर बेर औताह तो अपन लोकक लऽ कऽ समस्त राष्ट्रक ऊपर राज करऽ जा रहल छथि। एकर आत्मिक अर्थ यह होइत अछि। तकरा बाद हमरा लोकनि देखैत छी भजन 83। एहिठाम एहि तरह बतायल गेल अछि, न्यायक हेतु सोर। ई आसापक एकटा भजन अछि, अर्थात ई आसापक आखिरी भजन सेहो थिक। एहिठाम बड नीक रीतिसँ भजनकार एहि बातक कहैत छथि कि अहाँ जेना अपन माथा पच्ची कऽ कऽ दुनियाक बातक समझैके बुझऽके कोशिश करैत छी, एहि तरह परमेश्वरक बुझबाक कोशिश जँ अहाँ कनिको करबैक तऽ बहुत नीक रीतिसँ बुझि जायब, मुदा अहाँ ध्यान नहि दैत छी। हमर इशारा अछि परमेश्वरक वचनक प्रति अहाँक आस्था आ तकर बुझबाक हेतु प्रार्थना। जँ अहाँ कनिको प्रार्थना हृदयसँ कऽ कऽ परमेश्वरक वचनक बुझबाक लेल कोशिश करबैक तऽ अहाँ बुझि जायब। हे परमेश्वर, चुपचाप नहि रहू। हे परमेश्वर, चुपचाप नहि रहू आ नहि शान्त रहू, किएक तऽ देखियौ, अहाँ हमरा सबके धूम मचि रहल अछि और अहाँक बेर माथा उठौने अछि। अर्थात एहिठाम ओ बता रहल छथि कि हे परमेश्वर, देखियौक, अहाँक बैरी हमरा दिस माथा उठौने अछि। एहि बातक अहाँ एहिठाम 1 पदमे आ 2 पदमे सत्यापित कऽ सकैत छी, जँ अहाँक लग पवित्र पोथी अछि। आब एहिठाम दुश्मन जे रहत ओ परमेश्वरसँ घृणा करैत छथि, मुदा ई बात हुनका हृदयमे एहि द्वारा आबि गेलनि किएक तऽ जे केओ दुष्ट लोक छथि ओ परमेश्वरक अस्तित्वके स्वीकार करबाक लेल तैयार नहि छथि। ओ चतुराईसँ अहाँक प्रजाके हानि पहुँचेबाक प्रयास कऽ रहल छथि आर अहाँक रक्षित लोकक विरोधमे युक्ति निकालि नेने छथि। ओ सब बजलाह, आगू हमरा सभक हुनका एहि तरहक नाश होइक जे राजो जिनका एहि बातक विषयमे नहि बुझने छथि और इसराइलक नाम आगाँ स्मरण नहि रहैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि जे दुष्ट लोक छथि ओ परमेश्वरक लोकक नाश करबाक लेल, अर्थात हुनक नामो निशान मिटा देबाक लेल प्रयास कऽ रहल छथि। तथापि मनुख जाति एहि बातक बड स्पष्टता के साथ, बड विहंगमता के साथ पारिमार्जित भऽ कऽ एहि बातक सीखनाइ आरम्भ कऽ देने अछि। मुदा एहि भजनक विशेषता यह अछि जे परमेश्वरक लोक दुश्मनक नहि, मुदा जे केओ दुश्मनो छथि हुनको लेल प्रतीक्षित भऽ कऽ प्रार्थना करबाक अछि, हुनका प्रति घृणाक भावना नहि रखबाक अछि। जँ अहाँ हुनका प्रति कोनो तरहक घृणाक भाव राखि रहलहुँ हेँ तेकर मतलब इएह भेल कि अहाँ अखन धरि हुनका नहि बुझने छी। ओ सब एक मोन भऽ कऽ जोगाड़ लगौलाह, ओ अहीँके प्रतिपक्षमे वाचा बन्हलाह। ओ तऽ एदोम और तम्बूवाला और इसराइली, मुआबी और हग्गी और गवाली, अम्मोनी, अमालेकी और सोर समेत पाती रहैत अछि। हुनका सभक संगे असरियाई सेहो गिनल गेल छथि। हुनकासँ लेत पोत वंशक सहारा भेटल छनि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि परमेश्वरक वचन हमरा सब गोटेके तैयार कऽ रहल छथि कि असुरके, अर्थात ओहि तरहक जे असरिया लोक छलाह जे लूतक धियापुताके एम्हर से एम्हर करबाके कोशिश केने रहथि, जे कालान्तरमे मोआबी और अम्मोनी भऽ जाइत अछि, ओ सब परमेश्वरक प्रतिपक्षमे काज करबाक लेल हुनक लोकक एम्हर ओम्हर कऽ देने रहथि। नाम सब जे अछि ई तऽ परमेश्वरक आम वाचा अछि। ई हिस्सा हमरा सभक हुनक नामक दिस नहि लऽ जाइत अछि। दुश्मनोक नाम सेहो एहिठाम गिनायल गेल अछि। ई एकटा ऐतिहासिक नामक प्रभाग अछि जतऽ हुनक नाम बड प्रजातिक भऽ जाइछ। परमेश्वर ई वचन प्रभुमे अहाँके बता रहल छथि, अर्थात परमेश्वरक ई वचन प्रभुमे अहाँ सीख रहल छी। परमेश्वरक न्यायके विषयमे ओ बाजैत अछि। ई बात परमेश्वरक वचनक ऊपर कथा करैत अछि। भजनकार कहैत छथिन, न्याय करू जेनाकि अहाँक संगे परमेश्वर भूतकालमे न्याय केने रहथि। ध्यान दियौक, न्याय करियौक जेनाकि परमेश्वर अहाँक संगे भूतकालमे न्याय केने रहथि। ओकरा संगे तहने करू जेनाकि मिद्यानीक संगे वा हुनका साथे कयल गेल रहनि। तीसरा, और याबीन सँ केने रहथि जे एदोम में नाश भेलाह और भूमि में खाद बनि गेलाह। एहि तरह हमरा लोकनि एहि बातक एहिठाम 9 पद आर 10 पद में देखै छी। परमेश्वरक एक एक वचन खूब नीक सँ बनायल गेल अछि, खूब नीक सँ लिखल गेल अछि, खूब नीक सँ तपा कऽ तकरा राखल गेल अछि, जाहिमे ओहिमे कोनो तरहक मिलावट नहि रहैक। मुदा परमेश्वर हुनका संगे ओही तरह न्याय करनाइ आरम्भ कयलथि जेना ओ करैत छथि। एकर मतलब इएह भेलैक कि हमरा सब जहन परमेश्वरक संगे ठाढ़ होइब तऽ हमरो सभक ई बात स्मरण रखबाक अछि जेना भूतकालमे परमेश्वर अपन लोकक संगे न्याय कयने छलाह, हमरो सबके ओही तरह न्याय करबाक अछि जहन भविष्यमे ई काज परमेश्वर हमरा सभक ऊपर थोप देताह। अतेक नीक काज करबाक लेल हमरा लोकनि क्रमानुसार ठाढ़ भऽ रहल छी। स्वयंके तैयार करियौक जाहिसँ हमरा लोकक हृदय माफ करऽवला रहैक। जँ अहाँक हृदय माफ करऽवला नहि रहत, जेनाकि प्रभु यीशु मसीहक हृदय रहनि, जँ एहि तरहक हृदय हमरा सबके नहि रहत तऽ हमरा सब केकरो माफ नहि कऽ सकैत छी। ई एकटा प्रार्थना अछि जकरा इसरायलीके करबाक छनि, अर्थात जतेक विश्वासी लोक छथि हुनका करबाक अछि। एहिठाम देखियौ पद 13 के हमरा संगे, हे परमेश्वर हिनका एहि तरहसँ बुता दियौन जाहिसँ हुनक विचार नीक भऽ जाइन आ जेनाकि भूसीके समान हुनका अहाँ कऽ दियौक। एहिठाम भजनकार बाजि रहल छथि कि हुनका सभक विचारके विनम्र कऽ दियौक, हुनका सभक विचारक विनम्र विनीत कऽ दियौक, जाहिसँ ओ एहि बातक बुझनाइ आरम्भ कऽ दैक कि परमेश्वर कालान्तरमे जे काज अहाँके देने छथि तकरा अहाँ ओही रीतिसँ करियौक जेनाकि परमेश्वर अहाँक जिनगीसँ अपेक्षा राखैत छथिन। ओहि आगिक जकाँ जे बनक भस्म कऽ दैत अछि और ओहि लौक जकाँ जे पहाड़क जरा दैत अछि। एहिठाम अहाँ देखैत छी पद 14 के भजन भेल 83। एहिठाम भजनकार कहैत छथिन जे जंगलक आगि ओही रीतिसँ होइत अछि जाहि रीतिसँ अहाँ हुनका देखैत छी जे एम्हरसँ ओम्हर ओ पसरैत अछि। जँ अहाँ आखिरी न्यायक कालमे स्वयंके दबा कऽ राखबैक, अपना आपके दबा कऽ राखबैक, तऽ ई बात अहाँके जिनगीमे सफल नहि होइतै। जाहिसँ ई जानैक जे मात्र अहीं जिनक नाम परमेश्वर अछि सम्पूर्ण धरतीक ऊपर परम प्रधान छी। एहि बातक ज्ञान मनुख जातिक भेनाइ बड़ जरूरी अछि। पद देखियौ 18 हमरा संगे, जाहिसँ ई जानैक जे मात्र अहीं जिनक नाम परमेश्वर अछि सम्पूर्ण धरतीक ऊपर परम प्रधान छथि। मात्र यह पद एहि बातक दिस इशारा करैत अछि कि सैत घड़ीक लेल अर्थात सदाक हेतु परमेश्वरक ओहि व्यथाक एहि कथाक सिखबाक अछि, किएक तऽ परमेश्वर एहिठाम व्यथित भऽ जाइत छथि कि मनुखके हम अतेक सिखा रहलहुँ हेँ मुदा ओ सिखबाके प्रयास नहि कऽ रहल छथि। तकरा बाद हमरा लोकनि आगाँ बढ़ैत छी। प्रभुके भावनाके लेल आन्तरिक इच्छा की छनि? लैव्य व्यवस्थाक भजनक ई प्रभागमे बड अनैतिक कथाक नहि बतायल गेल अछि, मुदा हमरा लोकनि किछु अहू बातक देखब जे लोक कोनाक अनैतिक भऽ जाइत छथि। किएक तऽ जहन कोरहक पुत मिलापवला तम्बूक सेवा करैत छलाह, कालान्तरमे ओ बात यरूशलेमक मन्दिरक लग आबि जाइत अछि। पहिल इतिहासक पोथी तकर 26 अध्याय आ तकर 26 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी आ तकरा बादमे अहाँ पहिल इतिहासक 26 अध्याय आ तकर 1 पदमे सेहो एहि बातक देख सकैत छी। ते अब स्पष्ट भऽ जाइ छै जे ई भजन मिलापवला तम्बू और मन्दिरक मुख्य विषय वस्तु छल। हे सेनाक प्रभु, अहाँक निवास कतेक नीक अछि। हमर प्राण प्रभुक आंगनाक अभिलाषा करैत मूर्छित भऽ गेल अछि। एहि पदक एक बेर आर देखियौक हमरा संगे, हे सेनाक प्रभु, अहाँक निवास कतेक प्रिय अछि, कतेक नीक अछि। हमर प्राण प्रभुक आंगनाक अभिलाषी भऽ कऽ मूर्छित भऽ गेल अछि। एहि तरहक भाव अहूँके रखबाक अछि कि अहाँक मन अपन परमेश्वरक प्रति अखन धरि अभिलाषी भेल अछि कि नहि। की अहाँक हृदय आजुक दिन यैह माँगैत अछि? की अहाँक प्रभुक लोकक भेंट करबाक इच्छा राखैत छी? हमर विश्वास अछि कि आजुओक परिप्रेक्ष्यमे यैह बात अहाँक बुझनाइ ओतबे जरूरी भऽ जाइछ जतेक ओहि कालमे भेल रहैक जाहि कालमे भजनकार एहि भजनक लिखने रहथि। जे अहाँक एहन प्रेम प्रभु तत्वक दिस लऽ जाइत अछि, जौं अहाँ ईश्वरीय सत्ताक अखन धरि स्वीकार नहि करैत छी, तकर मतलब यैह भेलैक कि व्यावहारिक रूपेँ अहाँ एखनो परमेश्वरक उपस्थितिकेँ नहि मानैत छी। भऽ सकैछ कि कोनो तरहक व्यवहारिक बातक कारणे, सांसारिक बातक कारणे अहाँ चेष्टा कऽ रहल छी कि लोकक देखाबियैक कि अहाँ धर्मी मनुख थिकहुँ हेँ, मुदा हृदयसँ अखन धरि अहाँ परमेश्वरक लग नहि अयलहुँ हेँ। आब एहिठाम भजनकार कहैत छथि, तहन अहाँ अपन हृदयक रक्षा करियौक, किएक तऽ अहाँक हृदय अखन धरि प्रभुक लग पारिलक्षित वा पारदर्शी नहि भेल छथि। किएक तऽ जाबे धरि अहाँक हृदय पारदर्शी प्रभुक सन्मुखमे नहि भऽ जायत, ताबे धरि ओ अहाँक प्रार्थनाके स्वीकार करबाक लेल तैयार नहि छथि। यैह बात आजुओक दिन हमरा एहिठाम बुझबाक अछि। एहिठाम प्रभु यीशु मसीहके बड स्पष्ट रूपेँ देखायल गेल अछि। ई कथा बड स्पष्ट अछि। ओ अपना कथाक बड महा अभिरामक कालमे, महाकलेशक कालमे मनुख जातिक लेल राखि रहल अछि। किएक तऽ हमरा सभक जिनगीमे बहुत बेर महाभिरामक काल आबैत अछि, महा तकलीफक काल आबैत अछि। तहन कि एहि तकलीफक कालमे हमरा सब प्रभुक संगतिमे रहि कऽ एहि बातक सीख सकैत छी? एकटा प्रश्न हमर अहाँसँ अछि, की मनुख जाति महा अभिरामक कालमे, महाकलेशक कालमे प्रभुक संगति कऽ सकैत छथि? पवित्र शास्त्र बाइबिल कहैत अछि कि अहाँ कऽ सकैत छी। जँ ई बात सम्भव नहि रहतिऐक तऽ कहियो पिता परमेश्वर एहि बातक अपन वचनमे नहि कहतिऐक जे बात अहाँसँ सम्भव नहि अछि। आगाँ एहि तरहेँ भजनकार कहैत छथि, हे सेनाक प्रभु, हे हमर राजा और हमर परमेश्वर, अहाँक वेदी पर गौरैया अपन बसेरा बनौने छथि और सुपाबेनी गौशाला बनौने छथि, जाहिमे ओ अपन धियापुताकेँ राखने अछि। एहि बातक अहाँ एहिठाम देखैत छी भजन 84 आ तकर 3 पदमे। मन्दिरमे गौरैया अपन गौशाला बनौने अछि और अपन बातक बताबैत अछि। एहिठाम जे मन्दिरक दिस इशारा कयल गेल अछि, एहिठाम हुनक मन्दिरमे के बसि सकैछ? हुनक मन्दिरमे के रहि सकैत अछि? भजनकार बड स्पष्टताक साथ कहैत छथिन कि जे केओ अपन हृदयसँ खराइसँ काज करैत छथि, जे परमेश्वरक अपना हृदयमे राखैत छथि, वएह परमेश्वरक नजदीकमे रहि सकैत छथिन। मन्दिरमे गोरैया शब्द ओहि बातक दिस इशारा करैत अछि। हे परमेश्वर, हे हमर बल, नजर करियौक और अपन अभिषिक्तक मुख देखाबियौक। एहिठाम भजनकार कहैत छथि कि हे प्रभु, अपन लोकक दिस ध्यान करियौक आर हे प्रभु, हुनका दिस देखियौक। एहि बातक एहिठाम भजनकार पद 9 मे कहैत छथि, भजन अछि 84। एक बेर और देखियौक हमरा संगे, हे हमर परमेश्वर, हे हमर बल, हमरा दिस नजर करियौक आर अपन अभिषिक्तक मुख देखियौक। आब हमर मित्रवर हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके हमर भेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहलहुँ हेँ, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिनगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैत।